नमस्कार, अपने सब देख रहा छी मिथिला समाचार टीवी। हम छी बुआका। नजर दै छी आजुक बुलेटिन न्यूज पर। तऽ फटाफट अंदाज में शुरू करै छी संवाद 25। भारत पाकिस्तान के बीच लगातार तनाव बढ़ैत नजर आबि रहल अछि। एहि बीच भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड बीसीसीआई आईपीएल के बीच में ही स्थगित कऽ देलक। फिलहाल एक हफ्ता के लेल ई फैसला लेल गेल अछि। स्थगित होय के किछे घंटा बाद बीसीसीआई के पास ऑफर एनाइ शुरू। पाकिस्तान द्वारा कयल जा रहल कार्रवाई के भारतीय सेना मुंह तोड़ जवाब दऽ रहल अछि। विदेश सचिव विक्रम मिस्त्री आ कर्नल सोफिया कुरैशी और व्योमिका सिंह संयुक्त संवाददाता सम्मेलन में एहि बातक जानकारी देलनि। डीआरआई छपरा रेलवे स्टेशन पर 18 कैरेटक सोना पकड़लक। महाराष्ट्र के 3टा तस्कर के अरेस्ट कऽ जेल भेजलक। ट्रॉली बैग में छिपा कऽ रखने छल खेप। मुजफ्फरपुर बार एसोसिएशन के अलग अलग पद के लेल मतदान। 13 बूथ पर 3334 वकील दऽ रहल अछि वोट। चुनाव मैदान में 101 उम्मीदवार। थार गाड़ी पर धाई धाई फायरिंग, बाल बाल बचलाइत राजद नेता। सहरसा के डिप्टी मेयर पर होटल के बाहर फायरिंग, बाइक सवार बदमाश फरार। नेपालक मधेश प्रदेश देलक भारत के समर्थन। मुख्यमंत्री सतीश सिंह कहलथि, आतंकवाद के खिलाफ भारत के साथ मजबूत स खड़ा छी। पाकिस्तान के जन्म भारत में भेल। समस्तीपुर में आनंद मोहन कहलथि, भारतीय सेना आतंकवादी के घर में घुसि कऽ मारैत अछि। किशनगंज में बीएसएफ भारत और बांग्लादेशक बॉर्डर पर जासूस के पकड़लक। सैन्य छावनी के पास से गिरफ्तार करलक। खुफिया एजेंसी के एजेंट छी, दिल्ली लऽ जाय के तैयारी। बेगूसराय में यज्ञ में मुंह नाक ढाँकि कऽ तेजस्वी यादव लेलथि आरती। गिरिराज सिंह कहलथि, तेजस्वी वोट के लेल हिंदू मुस्लिम बांटैत अछि, आब लालू के राज्य नहि लौटत। लोक किन्नर छक्का कहै छलाह। बिहार पुलिस मे सिपाही बनत 8टा निकाललक कांस्टेबल भर्ती परीक्षा। 21,000 मे 11,000 स ज्यादा महिला सफल। नालंदा में कांग्रेस निकाललक तिरंगा यात्रा, पाकिस्तान मुर्दाबाद के लगेलक नारा। कहलक, भारतीय सेना आतंकवाद के घर में घुसि कऽ मारलक। बिहार फार्मेसी काउंसिल में महाघोटाला, 100 स अधिक उम्र के सेहो लाइसेंस रिन्यू, मृतक फार्मासिस्ट कागज पर जिंदा। सीतामढ़ी में बिहार कर्मचारी चयन आयोग द्वारा कार्यालय परिचारी भर्ती के प्रारंभिक परीक्षा। 13 केंद्र पर 7520 अभ्यर्थी देता परीक्षा। दोपहरिया 12 बजे से होयत एग्जाम। बिहार में फर्जी प्रमाण पत्र के सहारा शिक्षक के नौकरी करे वाला शिक्षक के शिक्षा विभाग पहचान केनाइ शुरू कऽ देलक। 12टा जिला के शिक्षक के जायत नौकरी, शिक्षा विभाग के पैघ फैसला। नेपाल अधिकारी के संयुक्त बैठक, बॉर्डर पर जांच तेज। सुपौल में सीमा पर सुरक्षा के लऽ कऽ सख्ती, संदिग्ध जानकारी प्रशासन के दै के अपील। जयनगर रेलखंड पर रेलवे ओवरब्रिज निर्माण कार्य शुरू। मधुबनी जिला के जयनगर रेलखंड पर बने वाला पहिल ओवरब्रिज अछि। दरभंगा रेलवे स्टेशन पर हाई अलर्ट, यात्रीक सामान के जांच मशीन स भेल टेस्ट। पाकिस्तान स तनाव के बीच एक्शन में अधिकारी। दरभंगा व्यवहार न्यायालय परिसर में राष्ट्रीय लोक अदालत के भेल आयोजन, जाहिमे 2040 मामला आयल, जाहिमे सँ 640 के भेल निपटारा। दरभंगा में महिला डांसर सँ 3टा युवक छेड़खानी केलक त महिला डांसर युवक पर चाकू चलेलक। एकटा के आंत निकलल त दोसर के हालत गंभीर। दरभंगा के ऐतिहासिक प्रसिद्ध मां श्यामा माई मंदिर में ऑपरेशन सिंदूर के बाद सुरक्षा बढ़ा देल गेल अछि। मधुबनी जिलाक जयनगर में बेला बांध चौक पर चलि रहल विष्णु महायज्ञ में गैस सिलेंडर में लागल आगि, झूला के सामान जरल, कोनो हताहत नहि। जयनगर रेलखंड पर नहि भेल या कोनो ट्रेन रद्द, ऑपरेशन सिंदूर के बावजूदो कोनो ट्रेन प्रभावित नहि भेल अछि, सबटा ट्रेन अपन निर्धारित समय स चलैत अछि। जो अपने सब मिथिला समाचार टीवी के फेसबुक पर देख रहल छी तऽ फेसबुक पेज के फॉलो करू और यूट्यूब पर देख रहल छी तऽ यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और बेसी से बेसी शेयर करू और अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में दी।